आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँके जीवनके मार्गदर्शक ठहरै। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम से कऽ रहल छी। हमरा सब पुनः परमेश्वर के पवित्र वचनक अध्ययन करबाक लेल उपस्थित छी। आजुक दिन हमरा सब पहिल थसलोनियोक पोथी तकर 3 अध्याय 5 पद सँ लऽ कऽ 13 पद धरि देखब। आजुक दिन अध्ययन हमरा सब एहि पोथी के 3 अध्याय के 5 पदक पढ़ि कऽ आरम्भ कऽ रहल छी। हमरा सब देखलहुँ हेँ जे दुख तऽ उठाबैए पड़त, बीच में कतऽ जायब बा छोड़ि कऽ कतऽ भागब। एक बेर ध्यान दियौक। आजुक दिनक अध्ययन हमरा सब एहि पोथी के 3 अध्याय के 5 पदक पढ़ि कऽ आरम्भ कऽ रहल छी। हमरा सब देखलहुँ जे दुख तऽ होबे टा करत, दुख तऽ उठाबैए पड़त, बीचमे छोड़ि कऽ कतऽ भागि कऽ जायब। एहि कारणे जहन हमरासँ आर नहि रहल गेल तऽ अहाँक विश्वासक हाल जानबाक लेल पठेलहुँ हेँ जे कतऽ ई नहि भऽ जाइक जे परीक्षाक आबऽवला अहाँक परीक्षा नेने होइक आओर हमर परिश्रम व्यर्थ कयल गेल होइक। एहि बातक एहिठाम हमरा लोकनि पहिल थेसलोनिकोक पोथी 3 अध्याय के 5 पद में देखैत छी। एहिठाम संत पौलुस विचार व्यक्त कऽ रहल छथि, चिंता व्यक्त कऽ रहल छथि कि एना नहि भऽ जाइक कि परीक्षा में पड़लाक बाद अहाँ सभक विश्वास कमजोर भऽ जाइक आ लोभ में पड़ि कऽ, लालच में पड़ि कऽ शैतान अहाँक विश्वासक कमजोर नहि कऽ दिक। एहिठाम लोभ में डालल वाला बातक बताओल गेल अछि। शैतान एहि बातक जानैत छथि कि मनुख बड्ड जल्दी लोभमे आबि जायत, तेँ शैतान ई काज करऽमे कहियो पाछू नहि रहैत अछि। ई छोड़ि कऽ दोसर अध्यायमे संत पौलुस कहैत छथि कि शैतान बाधाके आनैत अछि। दोसर शब्दमे संत पौलुस बाजि रहल छथि कि थेसलोनिकोके विश्वासीके ओ बाजि रहल छथिन कि अहाँ शैतानके चंगुलमे कोनो रीतिसँ कहियो नहि फँसब। हमरो सबके सावधान रहबाक अछि कि दुनियाके चकचकौआके देख कऽ, दुनियाके झकझकौआके देख कऽ, दुनियाके चकाचक बातक देख कऽ उम्हर जायके जरूरत नहि अछि। एहि बातक दोसर पहलू अछि जे अहाँके जिंदगीमे तकलीफ अयबे टा करत, मुदा लोभमे पड़ि कऽ पाप नहि करब। आब तऽ स्पष्ट भऽ गेल होइत कि संत पौलुस एहि बातक शिक्षा दऽ रहल छथिन कि कोनो कारणे कहियो लोभमे पड़ि कऽ पाप नहि करब, किएक तऽ जहन शैतान एहि संसारके झकझकौआके देखा कऽ अहाँसँ पाप करेबाके कोशिश करत, तहन अहाँ शैतानके चक्करमे नहि फँसब आर वास्तविक विश्वासमे बनल रहब। किएक तऽ कोनो किताबी बात नहि थिक, ई वास्तविक कथा अछि, ई वास्तविक बात अछि आ वास्तविक मनुख जातिके जिंदगीमे घटैत अछि। किएक तऽ प्रभुक महान दास दाऊद अपन भजनमे कहैत छथिन कि परखि कऽ देखियौक जे यहोवा कतेक भला छथि। दोसर शब्दमे परखि कऽ देखियौक जे परमेश्वर कतेक नीक छथि। पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि परखि कऽ देखियौ कि प्रभु कतेक नीक छथि, तहन अहाँके दुःख नहि हैत। एकर मतलब ई नहि भेल कि अहाँके जिंदगीमे दुःख नहि आओत, अहाँके जिंदगीमे बीमारी नहि आओत, अहाँके जिंदगीमे गरीबी नहि आओत, अहाँके जिंदगीमे झगड़ा झंझट नहि हैत। परमेश्वरक जतेक दास सब छथि हुनका सभक जिंदगीमे तरह तरहक तकलीफ छनि, तरह तरहक बात छनि, मुदा ओ सब प्रभु यीशु मसीहके शान्तिमे बड्ड बनल रहैत छथि आर हुनका जिंदगीमे परमेश्वरक शान्तिके आभास होइत रहैत छनि। दुःख ओ सनेस अछि जाहि दऽ कऽ अहाँ विश्वासक जिंदगीमे परिपक्व होइत जाइत छी। आ यैह ओ अवसर छल जहन दुःखमे आबि कऽ संत पौलुस बड्ड आनन्द उठा रहल छथि। तिमुथियुसक द्वारा समादक भेंट। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि तिमुथियुसक द्वारा हुनका सभक समाद भेटैत छनि, विशेष कऽ कऽ संत पौलुसके समाद भेटैत छनि। तैं हम कहलहुँ हेँ तिमुथियुस द्वारा समादक भेटनाइ। मुदा अखन तिमुथियुस जे अहाँक लगसँ अखन हमरा लगमे आयल छथि, अहाँक विश्वास और प्रेमक सुसमाचार सुनौलथि र एहि बातक सेहो सुनि लेलहुँ हँ वा सुनौलथि जे अहाँ सर्वदा प्रेमक साथ हमरा स्मरण करैत छी आर हमरासँ भेँट करबाक लालसा राखैत छी, जेना हमहूँ अहाँसँ भेँट करबाक लालसा राखैत छी। पहिल थेसलोनिकोक पोथी 3 अध्याय तकर 6 पद एहि बातक कहैत अछि। एहिसँ स्पष्ट भऽ जाइत अछि कि हुनका ई समाद सुनि कऽ जे तिमुथियुस हुनका आबि कऽ ओतऽसँ देलनि वा बतौलनि, ई सुनि कऽ संत पौलुसक हृदय गदगद भऽ गेल हेतनि, किएक तऽ हुनका एहि तरहक बातक आशा हुनकासँ रहनि। ई बड़ नीक समाद रहनि जहन संत पौलुस एहि बातक जानैत छथि जे थेसलोनिकोक विश्वासी सभ हुनका मे सँ भेंट करबाक लेल बाट जोहैत रहल छलाह। आर ई बड़ बढ़िया रिपोर्ट सेहो छल। ई सब हुनक अर्थात पौलुसक के सराहना करैत छलखिन। ई सुनि कऽ संत पौलुसक मन गदगद भेलनि। की सुनि कऽ जे हुनक सराहना भेलनि से सुनि कऽ नहि, ई सुनि कऽ जे ओ सब प्रभु यीशु मसीह मे बढ़ि रहल छथि, ओ सब प्रभु यीशु मसीह मे मजबूत छथि, ओ सब प्रभु यीशु मसीहक संगे गदगद छथि, ओ सब अपन उद्धारकर्ताक संगे खूब आनन्दित छथि। तैँ हे भाय सब, हम अपन समस्त दुःख आर कलेश अहाँक विश्वास सँ अहाँक विषय मे शान्ति पयलहुँ हेँ। पहिल थेसलोनिकोक पोथी 3 अध्याय तकर 7 पद एहि बातक कहैत अछि। एक बेर आर हमरा संगे देखियौक। तैँ हे भाय सब, हम अपन समस्त दुःख आर कलेश अहाँक विश्वास सँ अहाँक विषय मे शान्ति पयलहुँ हेँ। हम अपन समस्त दुःखक कलेश मे अहाँसँ शान्ति और आनन्दक प्राप्त कयलहुँ हेँ। आ नीक यैह रिपोर्ट हुनका सेहो भेटल रहनि। एहिठाम संत पौलुसक शान्ति और आराम देबऽवला संदेश भेटल रहनि, किएक तऽ जिनका ओ ओतऽ पठौने रहथि, कतऽ तऽ थेसलोनिको के कलीसियामे, ओ आबि कऽ जहन एहि बातक रिपोर्ट हुनका देलनि, जहन एहि बातक हुनका कार्य विवरण हुनका देलनि, तऽ ई सुनि कऽ हुनक मन खूब गदगद भेलनि। किएक तऽ जँ आब अहाँ प्रभुमे स्थिर रहब तऽ हम जीवित छी। ई पद छल 8, अर्थात पहिल थेसलोनिकोक पोथी 3 अध्याय तकर 8 पद। किएक तऽ जँ आब अहाँ प्रभुमे स्थिर रहब तऽ हम जीवित छी। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी एहि पदमे, विशेष कऽ कऽ पद 8 मे, कि पौलुसके, संत पौलुसके प्रभुसँ कतेक प्रेम रहनि। दोसर गपमे हुनका अपना लोकसँ सेहो कतेक प्रेम रहनि। जहन ओ एहि समादके सुनलथि कि हुनक लोग प्रभुमे आनन्दित छथि, हुनक लोग अपन उद्धारकर्ताक सन्मुखमे खूब आनन्दित भऽ कऽ काज कऽ रहल छथि, तऽ एहि बातसँ ओ बहुत बेसी आनन्दित भेलाह। हम जियैत छी एकर वास्तविक अर्थ होइत अछि हम प्रभुमे बड आनन्द मना रहलहुँ हेँ। एहि बातक दोसर पक्ष सेहो अछि। ओहि पक्षके अहाँ एहि तरहे रूपान्तरित कऽ कऽ देख सकैत छी जे हम जहियासँ प्रभु यीशु मसीहमे अयलहुँ हेँ अपन जिनगीसँ बड आनन्दित छी, जे जिनगी हमरा प्रभु यीशु मसीहमे अयलाके बाद भेटल अछि, अर्थात आनन्द उठाबऽवला जिनगी। ध्यान दियौक, आनन्द उठाबऽवला जिनगी। एहि तरहक समाद हमरा अहूँ सभसँ बहुत बेर भेटैत अछि जे जहिया जहिया अहाँ अपन पातीमे एहि बातके अभिव्यक्ति करैत छी कि प्रभु यीशु मसीहमे अब हम बड आनन्द छी। एहि तरहक बातक लिखबाक लेल बहुत बहुत धन्यवाद, किएक तऽ प्रभुमे आब अहाँ आनन्दित छी, आनन्दित रहि रहलहुँ हेँ। पहिल पत्रसक पोथी 4 अध्याय 12 आ 13 पद एहि बातक बड स्पष्टताक साथ बखान करैत अछि। ओहिठाम एहि तरह बतावल गेल अछि, हे प्रिय भाइ सब, जे दुख रूपी आगि अहाँक ऊपर परखबाक लेल पड़ल छल, ओ अहाँक लेल कोनो नव बात नहि अछि। एहिसँ अहाँ अचम्भा नहि करब। मुदा जेना-जेना मसीहक दुख मे सहभागी अहाँ होइत छी, आनन्द बनाउ, जाहिसँ हुनक महिमाक प्रगट होयबाक काल मे अहाँ आनन्दित और मगन भऽ जाय। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम पहिल पत्रसक पोथी 4 अध्याय तकर 12 आर 13 पद मे देखैत छी। यैह बात हमरा वा अहाँक प्रभु मे आनन्दित करऽवला अछि, प्रभु मे नीक बात देबऽवला अछि। पद 9 मे सँ संत पौलुस हुनका सभक मसीह मे लगातार मजगूत होयबाक विषय मे कहैत छथि वा याचना करैत छथि। ई अछि एहि विधा के दोसर स्वरूप। एक बेर आर ध्यान दियौक, पद 9 मे संत पौलुस हुनका सबके मसीह मे लगातार निरंतर मजगूत होयबाक विषय मे कहैत छथि, हुनका सबसँ याचना करैत छथि। यैह अछि एहि विधा के दोसर स्वरूप। एहि कारणे हमरा लोकनि देखैत छी कि जतेक लोक प्रभु यीशु मसीहमे आबि कऽ स्वयंके आनन्दित करबाक लेल काज कऽ रहल छथि, ओ सब प्रभुमे आनन्दित छथिन। आओर जेना आनन्द हमरा अहीँके कारणे अपन परमेश्वरक सन्मुखमे अछि, तकरा बदलामे अहाँके विषयमे हम कोना रीतिसँ परमेश्वरक धन्यवाद करियनि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम पहिल थेसलोनिकोक पोथी 3 अध्याय तकर 9 पदमे देखैत छी। एक बेर आर देखियौ, आर जेना आनन्द हमरा अहीँक कारणे अपन परमेश्वरक सन्मुखमे अछि, तकरा बदलामे अहाँक विषयमे हम कोना रीतिसँ परमेश्वरक धन्यवाद करियनि। एहिठाम संत पौलुस बाजि रहल छथि कि जे आनन्द प्रभु हमरा देने छथि, कारण की छल कि जहन हुनका समाद भेटलनि कि थेसलोनिकाके कलीसियाके लोक प्रभुमे आनन्दित छथि, थेसलोनिकाके विश्वासी मंडली अपन उद्धारकर्ताके साथ आनन्द मना रहल छथि, ओ खूब आनन्दित छथि। एहि बातसँ ओ ततेक आनन्दित भेलाह, आह्लादित भेलाह कि एहि बातक बखान ओ कोना करतथि। एहि बातक एहिठाम हुनका लगमे असमंजस छनि, अर्थात हुनका लगमे कोनो शब्द नहि छनि कि अपन ओहि आनन्दके ओ अभिव्यक्त करथि। एहिठाम एहि बातक अन्तर्मनसँ, अन्तर्हृदयसँ अनुभूति कयल जा सकै छै। आनन्द तऽ जिनगीके साथ जुड़ल अछि आ दुःख मृत्युके साथे। ध्यान दियौक, आनन्द तऽ जिनगीके साथ जुड़ल अछि आ दुःख तऽ मृत्युके साथे संलग्न अछि। आ जे हुएक, दुःख हृदयके गंभीरताके बढ़ाबैत अछि आर आनन्द जे अछि ओ हृदयके आनन्दके आओर दुगुना कऽ दैत अछि। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि प्रभु यीशु मसीहके इएह इच्छा छनि कि अहाँ आनन्दित रहू, अहाँ मगन रहू, अहाँ आह्लादित रहू, किएक तऽ अब अहाँ प्रभु यीशु मसीहके धियापुता बनि गेलहुँ हेँ। तहन कोनो माय बाप ई नहि चाहैत जे हुनक धियापुता कोनो तरह तकलीफमे पाओल जाय। संत पौलुस चाहैत छथि जे थेसलोनिकोके कलीसियाके कोनो के आनन्दित रहबऽके अवसर भेटनि। एहि भेदक साथ हमरा लोकनि आजुक दिन अपन जिनगीमे खोजब कि हमरा सबके एहन कोन उपाय खोजऽ पड़त कि हमरा सब अपन जिनगीमे आनन्दित रही। आ एक विश्वासीके नाते, एकटा प्रभु यीशु मसीहके धियापुता होयबाक नाते हमरा लोगक सेहो इएह काज अछि कि हमरा सब कोना कऽ प्रभु यीशु मसीहमे आनन्दित रहिएके। हम तऽ राति दिन बहुते प्रार्थना करैत रहैत छी जे अहाँक मुख देखी आर अहाँक विश्वासक घटिके पूरा करिएक। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम पहिल थेसलोनिको पोथी 3 अध्यायके 10 पदमे देख सकलहुँ हेँ। एहि बातक एहिठाम 10 पदमे बड स्पष्टताक साथ अभिव्यक्त कयल गेल अछि। हमरा संगे देखियौ एक बेर, हम तऽ राति आ दिन बहुते प्रार्थना करैत रहैत छी जे अहाँक मुख देखिक आर अहाँक विश्वासक घटीके पूरा करिएके। संत पौलुस जे मेहनत कऽ रहल छथि ओ थेसलोनिकामे कयने रहथि वा कयने छलाह, ओहि बातक ओ बड एहिठाम नीक रीतिसँ लऽ रहल छथि। ओ बता रहल छथि कि हम जे मेहनत अहाँ सभक संगे कयने छलहुँ हेँ तकर आनन्द हमरा भेट रहल अछि, किएक तऽ प्रभुमे बड सच्चाइके साथ हम अहाँ सभक लेल मेहनत कयने छलहुँ हेँ वा एखनो कऽ रहल छी। प्रभुक सेवा अहाँ करू, प्रभुक संगे अहाँ बनल रहू। एहि बातक देख कऽ, एहि बातक सुनि कऽ हमर मोन बड गदगद भऽ जाइत। इएह इच्छा हुनक रहनि। आखा देखबाक इच्छा ओ राखैत छलाह। अर्थात संत पौलुस चाहैत छलाह कि जे थेसलोनिकाके कलीसियाक लोकसभ सुसमाचारक प्रचार करबामे, प्रभु यीशु मसीहके प्रेमके प्रकट करबामे स्वयंके संलग्न कऽ दैक आर स्वयंके ततेक संलग्न कऽ दैक जे लोक हुनक हृदयसँ, हुनक जिनगीसँ, हुनक जिनगीक आचरणसँ एहि बातक बुझि जाइक कि ई सब परमेश्वरके लोक छथि, ई कोनो अदना लोक नहि थिकाह। एहि तरह हमरा लोकनि प्रभुक ओहि महिमाके एहिठाम देखैत छी। अब हमर परमेश्वर और पिता अपने और हमर प्रभु यीशु अहाँक ओतऽ आबैमे हमर अगुवाई करतथि। एहि बातक हमरा लोकनि पहिल थेसलोनिकोक पोथी 3 अध्याय तकर 11 पदमे देखैत छी। एहिठाम संत पौलुस बड विह्वल भऽ कऽ प्रार्थना कऽ रहल छथि। ओ हुनका सभक मध्यमे आबैके इच्छा राखैत छथि। हुनक प्रार्थनाके एक बेर आर देखियौ कि 11 पदमे, अब हमर परमेश्वर और पिता अपने और हमर प्रभु यीशु अहाँक ओतऽ आबैमे हमर अगुवाई करथि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि संत पौलुसके बड्ड इच्छा छनि कि हुनका सभक मध्यमे जइएक, तैँ ओ बड्ड विह्वल भऽ कऽ प्रभुसँ प्रार्थना कऽ रहल छथि कि हे प्रभु, हमरा अवसर दिअ जाहिसँ हम हुनका सभक मध्यमे एक बेर आर जा सकी, आर एना करथि जे जेना हम अहाँसँ प्रेम राखैत छी ओही तरह अहाँके प्रेम सेहो अपनामे आर समस्त मनुखक संगे बढ़ैके आर उन्नति करैत जाइक। एहि बातक अहाँ एहिठाम देख सकलहुँ हेँ पहिल थसलोनिकोक पोथी 3 अध्याय आ तकर 12 पदमे। आब एहिठाम हमरा लोकनि देखै छी जे संयुक्त प्रयास यह अछि कि मनुखके पूर्वानुमानमे नहि, मुदा मनुखके सत्यापित बातक ऊपर भरोसा कऽ कऽ आगाँ जेबाक अछि। किएक तऽ जाहि बातक अहाँ पूर्वानुमान कऽ रहल छी भऽ सकैछ कि ओ पूर्ण नहि हैत, किएक तऽ होबऽवला बात अहाँ नहि जानैत छी, ओ प्रभुके हाथमे छनि। तेँ पूर्वानुमान लगा कऽ कोनो काज नहि करियौक, मुदा सत्यापित बातक ऊपर विचार कऽ कऽ विश्वास कऽ कऽ आगाँ बढ़ियौक। विचार एहि दुआरे जे हम कतऽ जाउँ, एम्हर वा ओम्हर, तहन अहाँके विचार आयत, किएक तऽ पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि तहन हमर स्वर अहाँके कानमे आबत कि यौ पुत, इएह बाट अछि, एही दऽ कऽ जाउ। एहि बातक हमरा लोकनि ईसायाके पोथीमे देखै छी। आब अहाँ एहि बातक पूर्वमे जे बातक देखने छलहुँ हेँ कि हमरा सब गोटेके एक दोसर गोटेके साथ प्रेममे आचरण करबाक अछि, एहिसँ पहिने हमरा लोकनि आओर एक बातक लऽ कऽ आगाँ बढ़ी। अहूँ पद 13 के किछु विचारक देखै छी, जाहिसँ ओ अहाँक मनक एहन स्थिर कऽ दैथ जे जहन अहाँके प्रभु यीशुके अपन समस्त पवित्र लोकक संगे आबथि, ओ तऽ हमर परमेश्वर और पिताके सन्मुख पवित्रतामे निर्दोष रहैत। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखै छी पहिल थसलोनिकोक पोथी 3 अध्याय आ तकर 13 पदमे। अर्थात प्रेममे बढ़ैत जाउँ, प्रेमक अधीनमे रहूँ आ प्रेममे ततेक धनिक भऽ जाउँ कि अहाँके केओ गरीब नहि बाजिक। दोसर गपमे प्रभु यीशु मसीहके प्रेममे ततेक धनिक भऽ जाउँ जे अहाँके केओ ई नहि बाजैत कि अहाँ बड्ड गरीब मनुख छी, अहाँके तऽ बहुत धनिक होयबाक चाही। एहि तरह हमरा लोकनि एहिठाम देखै छी परमेश्वर पिताके अगापे प्रेमके। अगापे प्रेमक अर्थ यह होइत अछि कि जाहि प्रेमक बखान संसारक कोनो शब्द वस्तुतः नहि कऽ सकैछ, एहन प्रेम जाहि प्रेमक अनुभव कयल जा सकैछ, जाहि प्रेमक अभिव्यक्ति कोनो शब्दसँ कोनो भाषामे पूर्णतासँ केओ नहि कऽ सकैत छथि, एहि तरहक प्रेम, एहि तरहक अगापे प्रेम प्रभु अहाँसँ राखैत छथि, जाहि प्रेमक बखान केओ भाषा दऽ कऽ नहि कऽ सकैत, जेना एक बेर हम बाजि चुकल छी। यह अछि प्रेम। अर्थात जँ अहाँ एहि तरहक परिश्रम कऽ रहल छी, कोन तरहक परिश्रम? प्रेम करबाक परिश्रम, तहन अहाँ वास्तवमे वस्तु स्थितिमे अपन प्रभुक संगे छी आर तहन अहाँक परिश्रम सफल भऽ जायत, किएक तऽ प्रभु अहाँके जानैत छथि जे अहाँ कतऽ छी। आर अन्तमे प्रेमक एकटा उद्देश्य अछि जे एक दोसर गोटेक प्रति ततेक नेह राखियौक कि हुनका कोनो तकलीफ भेलासँ अहाँ बुझियौक जे अहाँक तकलीफ भऽ रहल अछि। एतद अहाँ बाजि सकैत छी कि प्रभुक वएह प्रेम अहाँके अपन हृदयमे रखबाक जरूरत अछि। अहाँके अपन हृदयके पिताक प्रेममे बड्ड निष्कलंक भऽ कऽ बढ़बाक अछि। अर्थात अहाँक प्रेम प्रभु यीशु मसीहमे निष्कलंक रहबाक चाही। कोनो तरहक कलंकित प्रेम अहाँके नहि रहबाक चाही। दोसर गपमे देखाबऽवला प्रेम नहि करियौक, मुदा हृदयसँ जे प्रेम कयल जायल अछि वएह प्रेमक करियौक, किएक तऽ प्रभु यीशु मसीह पिता परमेश्वर अहाँसँ अपन हृदयसँ प्रेम कयने छथि, तेँ ओ अपन एकलौते पुतके नहि छोड़लखिन, हुनको एहिठाम पठा देलखिन, जाहिसँ जे केओ हुनका ऊपर विश्वास करतथि ओ अनन्त जिनगी पौतथि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम पवित्र पोथीमे देख रहल छी। बात अछि कि पिताक प्रेमक बुझनाइ। ध्यान दियौक, बात अछि पिताके प्रेमक बुझनाइ। यह प्रेम जे अजगुत प्रेम अछि, यह प्रेम जे प्रभुक प्रेम अछि, यह प्रेम जे प्रभु यीशु मसीहक प्रेम अछि, एहिमे मजगूत होयबाक विषयमे एहिठाम संत पौलुस थसलोनिकाके कलीसियाके विश्वासीसँ बाजि रहल छथि। अर्थात ओतऽके विश्वासीसँ बाजि रहल छथिन कि अहाँके प्रभुके प्रेममे खूब मजगूत होयबाके आवश्यकता अछि, अहाँके कमजोर होयबाक आवश्यकता नहि अछि। अहाँके आगाँ बढ़बाक अछि, अहाँ घुरि कऽ पाछाँ नहि देखियौक, किएक तऽ शैतान चाहैत अछि कि अहाँ पाछाँ देखियौक, जाहिसँ अहाँके विश्वास कमजोर भऽ जायत आ अहाँ बुझनाइ आरम्भ कऽ देबै कि ई बात हमरा बुते तऽ आब नहि हैत, हम बड्ड कमजोर वा निरीह प्राणी थिकहुँ हेँ। आब यह अछि प्रभुक संगे एहिठाम एहि धरती पर रहबाक एकटा मूल बात, अर्थात मूलभूत बात यह अछि कि एहि धरतीक ऊपर प्रभु यीशु मसीहके नेह, प्रभु यीशु मसीहके स्नेह, प्रभु यीशु मसीहके प्रेमके लोकके बतौनाइ कि ओ अहाँसँ कतेक प्रेम राखैत छलाह वा ओ अहाँसँ कतेक प्रेम एखनो राखैत छथि। एहि भूमि पर अपन जिनगीके जे बसर अहाँ कऽ रहल छी वा हम कऽ रहल छी, एहि बातक बड स्पष्टताक साथ देखबाक आवश्यकता अछि। संत पौलुस एहि बातक एहिठाम बड स्पष्टताक साथ बाजैत छथि कि हमरा सब गोटेके अपन प्रभुसँ प्रेम करबाक अछि, हमरा सब गोटेके हुनका संगे रहबाक अछि, हमरा सब गोटेके हुनकासँ ई बातक सिखबाक अछि कि ओ अहाँसँ कतेक प्रेम राखैत छथिन। अपन हृदयमे पिताक प्रेममे बढ़बाक आवश्यकता अछि। एक बेर आर ध्यान दियौक, अपन हृदयमे पिताक प्रेममे बढ़बाक अछि। कोनो तरहके कलंकित करऽवला भाव अहाँके हृदयमे नहि रहबाक चाही। जतेक काल धरि अहाँ प्रभु यीशु मसीहके प्रेममे बान्हि कऽ चलि रहल छी, हुनक बन्धनमे जाबे धरि अहाँ बन्हल छी, अहाँके पिताके प्रेम अहाँके जिनगीसँ झलकत। लोग बुझि जायत, लोग कहत कि यौ अहाँ तऽ सहीमे वास्तवमे हमरासँ प्रेम करै छी। एहि बातक गवाही लोक स्वयं अहाँके जिनगीसँ देखत, स्वयं अहाँके जिनगीसँ आबि कऽ बाजत कि वास्तवमे हम तऽ छलहुँ अनेरे पड़ल, मुदा हम बुझि गेलहुँ हेँ कि वस्तुतः वास्तवमे अहाँ हमरासँ नेह राखैत छी, हमरासँ प्रेम करैत छी। आर एहिठाम अछि कि मजगूत प्रेमक आधार, मजगूत प्रेमक आधार प्रभु यीशु मसीह छथि। जँ अहाँक प्रेमक आधार प्रभु छथि तऽ एहि बातक अहाँ बुझि सकलहुँ हेँ। आब आजुक अध्ययन अब हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। दोसर कार्यक्रममे अहाँसँ पुनः भेंट हैत। जेना अहाँ सब पाती लिखैत रहैत छी, हमरा लिखैत रहब, बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँक जिनगीमे बनल रहैक। आमीन।